हम आचार्य रामानंद मंडल सीतामढ़ी से नमस्कार। आइ हम लालदास कृत रमेश्वर चरित्र मिथिला रामायण के अयोध्या कांड से पाठ कर रहल छी। चौपाई उठी उठी दशरथ देखती राम धाम सज्जित भेल नगर सब ठाम आयल सब अभिषेकक तू पंडित जन सब कह शुभ तू चतुर्दंत रावत चारी मंगवावल दशरथ सुविचारी अपने नृपति सकल देखिले नहीं अब से सकल वृत भेला तखन राम का लेल जा मनक मनोरथ कहल बुझा सुनु सुतु कयल बहुत हम भो जिउलहुँ कत कबरस रो यजन यज्ञ कयलहुँ कति पावल ओ सन सुत गुण आत्मदेव पितर संघाता सबसँ उरी न भेलहुँ हम ता सम्प्रति छोरी अहाँक युवराज नहि करत ब्यारल किछु काज किछु दिन सए तात उदिता देखियत छी हम स्वप्न अनिता बुध जन गुणी गण ज्योतिष लोका वर्षक फल ते किरल सशोका ग्रह अरिष्ट फल कहल विचारी अछि अधला झटति होनिहारी सुनल तखन सँ अछि अति त्राता की होयत कखन न से विश्वास प्राण रहत गिनियै दे व्याकुल मन तब कन दे तब दिन मति नहीं एक गति र कखन केहन की हो के कह जावत अछि मन अपन अधीना आयल दुख नहि विघ्न नवीना अछि मनमे जे इच्छित एका से हम काली करब अभिषेक नहीं का राज पाठ सब देबा स्वस्थ होयब हम बर सुख ले द्वा एक भुक्त संयम सहित करु रघुबर राज। होई तहि तात प्रभात बल अयब अवध महाराज सियावर रामचंद्र जी की जय। आयतवे नमस्कार।